वाह ये सुनै छियै ये हँ कहियौ। की कहिए बताबू तऽ, एना घर में हाथ पे हाथ धऽ के बैठल रहबै तऽ होते? हँ, दिन आँय? हँ। बौआ के शादी उदी के लिए टें चिंता नहि करै छियै, बताबू तऽ? आँय? चलू ने। आब हम की करिए बताबू? सोमवारी भोलो बाबा के पूजै छियै, मंगलवार के हनुमानो जी के पूजै छियै, बृहस्पतिवार के पूजै छियै, शनिचर के पूजै छियै। एते पूजला के बाद भी देखियौ कोई आगू आबे है कि घुर के चलि जाए। कि अहाँ भी अपना देखबै ने, दू चारि गो लड़की देखियौ ने। ठीके कहै छियै, दिनो समय खराब छै, देखना जरूरी छै। दिन देखना मतलब उमर भऽ गेलै। देखियौ लड़का के की की नहि करेलियै अहाँ बताउ। अहाँ भऽ गेलै, बेटा के शादी उदी के लिए नहि सोचै छियै अहाँ? आब देखू, हम घुमैत घुमैत 10 गा घुमैत घुमैत खोजि के हम थाकि गेलहुँ। समझो 1.5 जोड़ा चप्पल हमर टूटि गेल, हम की कहू? की करू यौ, हमहूँ देखियौ की की ने भगवान के पूजा के लिए, सोमवारी के लिए, मंगलवारी के लिए, शनिवारी के लिए, बृहस्पतिवार के लिए। आब की करू अहें बताउ तऽ? अहाँ लड़का के तऽ बी ए करा लेली, सब कुछ भऽ बार बार खाली इएह कहै छी, बार बार एहि घुमैत घुमैत तऽ हमरा देखै छी पीटी के हाथ उठा गेल। ई सब घुमैत घुमैत तऽ की कहै अच्छा छी? सुनू ने, अहाँ तऽ नहि ने गुस्सैयौ। अहाँ जइयौ ने, देखियौ ने कनि दू चारि गो आगू आर देखियौ ने। हम की कहब, हमरा तऽ पागल हो गेली समझो। बढ़िया लड़का बर लड़की मिलतै तखन ने करबै। बुझलियै तऽ बेटा पागल होत से नीक है, अहें बताबू तऽ? हाँ, बेटा के लिए कनि सोचबै नहि बताबू तऽ? सब कुछ भगवान तऽ सब कुछ दैये देलकै, एगो जे नीक पुतोह चलि एतै तऽ कते ठीक लगतै रहे। तऽ हमहूँ बुझै छै कि तो हम की करू से बताउ। देखियौ, अहाँ एते गुस्सैयौ ने। सुनू ने, है कनि देखियौ दू चारि गो आगू आ देखियौ हम कनि। आगू कए गो के देखलियै, सबसे घुमे 1.5 जोड़ा हमर चप्पल टूटि गेल हमरा की कहू? सुने सुने तऽ कानो हमर पकि गेल अहाँके बात सुने सुने, 1.5 जोड़ा चप्पल टूटि गेल। एकर मतलब बेटा के ओनाहिते छोड़ के रखने रहबे? बढ़ियो लड़की मिलतै तखन ने हम करब। बढ़ियो लड़की मिलते तब। हे भगवान, हम की करू नहि करू, कुछ समझ में नहीं आवे। दू चारि गो ओहो आगू आवे सेहो चलि के चलि जाए हैं। देखियौ कनि आर कोशिश करियौ कनि। भाय, हम की करू? दू चारि गो गाँव में देखियौ ने। अहाँ एना हम चिल्लेबै हम तऽ केना होतै? करू? की 10 गाँव घुमलो ई मिले उम्र नहि। में अहाँ बढ़िया लड़की मिला तखने ने कोनो बात। बढ़िया बढ़िया लड़की अहाँ बताउ। जा बेटा, चलि जाउ। मम्मी। हाँ बेटा। कथी की बाबू, एको रत्ती हमरा पर ध्यान नहीं है? कथी तू सब खाली एको रत्ती, एको रत्ती तोरा सबके पता हमरा पर ध्यान नहीं कि बेटा। पता नहीं बेटा जवान हो गेल, बियाह होते कि नहीं होते। बेटा, हैं? गुस्सा हैं, नहीं कुछो नहीं। बेटा। हट। है, हम बाबू के कहै छी। कथी कहै छी? बाबू सुनते सुनबे नहीं पता करै, की नहीं करी? हमरा से छोड़ छोड़ के दू दू दर्जन बच्चा भऽ गेलै हैं, अखनी हमरा एको बियाह नहीं भेलै। हमरो बेटा, हमहूँ बुझै छी जे एगो नीक पुतहु चलि तऽ हमरो एहि उमर में काम करे के मन करे। बेटा है, हम की की ने भगवान के पूजा छोड़। कर तू की सब, तू सब की करबे? तोरा दुनू के देखै छी, खाली हर हमेशा अपने बारे में सोचै छी, ई नहीं बुझै छी। ई ठीक लगे है अहाँके? हैं, बड़ जवान बेटा जे कने, ई ठीक लगे अहाँके? आँय आँय, बोलथिन तऽ। की करू हम? की हम तऽ करू पागल हम? हो गेल छी लड़की खोजे खोजे, 10 गाँव घुमलो। पीएससी तऽ कोई अथी अथी नहीं मिले अहाँके? हाँ, तोरा ई दुनिया में कहो नहीं मिले है। आँय, ई नहीं बुझे कि बेटा के बियाह हो जेते तऽ नहीं तऽ बेटा के पता भरि रात में एको बार संतोष नहीं होए। पता नहीं सबके बियाह भऽ गेलै, हम हार भऽ गेल छी। से बेटा, तू ही बताबो, हम कोन भगवान के पूजे? बताबो, तू ही बताबो। कोन भगवान के पूजली तू? हम कोन भगवान के नहीं पूजलिए? सोमवारी के लिए, मंगलवारी के लिए, बृहस्पतिवारी के लिए, शनिचर के लिए, कोन भगवान के नहीं छोड़लिए बता? हाँ, गंगा मैया वो के लिए एक महीना के लिए सिमरिया घाट वो पूजा कर के लिए मैया से तय देते कनि मैया हमरा भगवान आइ तक कुछ चीज के कमी नहीं देलक, हमर बेटा के संस्कारियो बना हमर देलक। बाबू के तो कर दे ध्यान नहीं हो, एकरा ई मरद एकरा नहीं जाके चाही, खोजे के चाही। वएह बात तऽ हम एको कहाँ बार खोजे छाती की करू, हम पागल भेल छी। पागल हन। हम की करू? पूरा पागल भऽ गेलहुँ हन, बुझली ने बेटा? तू चिक्कन ने बेटा। अच्छा चल, कोनो भगवान जाइ छियै। की बते हम केने केने राति में रहै छी, हम ही जानै छी। हमरा मोन हमरा बुझाइयो यो लगन हम खेबो कि नहीं खेबो। अच्छा बेटा, आब एगो चीज कहै छी, सब भगवान के तऽ पूजली, लेकिन ब्रह्मो बाबा के एक बार पूज के तऽ आबै छी। पूछ न तऽ जल्दी। चलो जे बेटा। बियाह हो जाओ हमर। अच्छा बेटा, है ओहो चीज करै छी। देखियौ भगवान सब कुछ जब मन्नत सब चीज कहि देलक, हमर बेटा के संस्कारी बनाइए देलक हन, तऽ हमरा ई विश्वास है कहीं ब्रह्म भगवान देखे तोरा जुड़ियो। देखे छी ढोरबा के, ब्रह्म बाबा के पूजल के ओकर ना तो ओकर बियाह भऽ गेलै, हमर बियाह नहि भेलै। तऽ पहिले बतैती तब ने जब ब्रह्म बाबू के लिए हम उपास ब्रह्म बाबा के रखतियै। दूध लावा चढ़ाई नहीं कि तुरंते हमर बियाह भऽ जेतै। तू तऽ भैया, सुनै छी, अहाँ जाउ तऽ बाजार से दूध लऽ के चलि एबै, हम जाइ छी ब्रह्म बाबा यहाँ मंदिर जाइ छी। अब दूध अच्छा बेटा, कहना नहीं है, छोड़ो। आब बाप के देखे छह केना की हाल केने हँ, जे हम छी ने जिंदा। चल, आब जे होते हम ब्रह्म बाबा के भी पूज लेबै, ठीक छै ने? चल बेटा, कहना नहीं है बेटा, चल ठीक मिलबे हो। करतै। आइ चल, ब्रह्म बाबा के पूज के हमर बियाह करा जल्दी। चल चल, ओहो सब हम देखै छी। हे ब्रह्म बाबा, ओहो पेड़ा पार लगा दी हमें। बेटा, बरम बाबा के इहो देख सब सुनलियै हन, बरम बाबा के सबके मनोकामना के पूरा कऽ देलक हन। आब पानी लेने नहीं आब, पकड़ती है पीछे से अपने हाथे से चढ़ल चढ़ब। ओम गंगे गंगे यमुने चैव गोदावरी नर्मदे सिंधु कावेरी कुरु काल हर कष्ट हर दुख हर दरिद्र हर नाम ओम अमर महादेव। ओम फलम फूलम बिल्वत्रम सर्वदयामि। अगरबत्ती दिए ना। अहाँ चुपचाप बैठले रहै छियै खाली। धरब एके संगे पकड़ता। जय हो बरहम बाबा। भऽ गेलै बेटा, भऽ गेलै। धर। ओम कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसन्तं हृदयारविन्दे भवन भवानी सरितं नमामि। हे बरहम बाबा, हमरो बेटा के आशा पूरा कर दी। दूगो कीर्तन कलम। बैठो बेटा, एने बैठलो। हाँ, भऽ जेतै बेटा। पप्पा बियाह भऽ जेतै ना? जाने छै हमरा से छोट छोट के सबके बियाह भऽ गेलै, एगो हम ही कुमार छी अखनी तक। अच्छा ध्यान में भजन में रह बरम बाबा के। हम बहुत दिन सबूर कऽ के अखनी तक छलियै, लेकिन की बता जतन से पूजली हो बाबा ब्रह्म बाबा हो पूजली, हमारो बेटा के करा द बियाह। बड़ा रे जतन से हम ब्रह्म बाबा के पूजली हो, ब्रह्म बाबा के पूजली, हमारो बेटा के करा द बियाह, हमारो बेटा के करा द बियाह। सुदिन हेतै बाबा हो तखने, बाबा हो तखने होतै जखने हमरो बियाह। बड़ा रे जतन से हम ब्रह्म बाबा के पूजली, ब्रह्म हमारो करा द बियाह, ब्रह्म बाबा हमारो करा द बियाह। हे ब्रह्म बाबा, कुछ नहीं मांगे छे, हमर बेटा अहाँ के भगवान के कते मन से पुकारि रहल छै। ब्रह्म बाबा कनि बेटा पर कनि ध्यान दऽ दऽ, सब कुछ पूरा कऽ देलहुँ हमर बेटा के, कभी निकालि के दऽ दऽ, बस इतने हम ब्रह्म बाबा से चाहै छी। हे ब्रह्म बाबा, हमरा एहि बेर बियाह करा दऽ बाबा। एहि लगन में सब दोस्त के शादी भऽ गेलै बाबा, हमरे ने अखनी तक बियाह भेलै बाबा। पता नहि बाबा हमरा से कोन जन्म से तू नाराज छ आँय, जे हमरा से हमरा पर एको रत्ती ध्यान नहि तोहर। देखक ब्रह्म बाबा एहि बेर देखियौ बाबा अहाँ बाबा एहि बेर हमरा पक्का बियाह कराबऽ तू बाबा। हे ब्रह्म बाबा, हमर बेटा कते कानि रहल छै, कनि एकरा पर ध्यान दिह बाबा। बेटा के मूड़न करेबऽ और एक बाल्टी दूध चढ़ेबऽ और एक छिट्टा तोरा लाबो चढ़ेबऽ। हे ब्रह्म बाबा, कराबऽ बाबा, पुकार जरूर सुनी। सेटिंग कराबऽ बाबा जल्दी। बेटा चलबऽ तू? नहीं तू जा, हम ब्रह्म बाबा के मनाइए तकर बाद एबो जो तू सब। हे ब्रह्म बाबा, ध्यान जरूर दिअ हमर बेटा पर। हाँ ठीक हो, तू सब जो, जब तक हम ब्रह्म बाबा के मनेबो नहीं हो, बियाह नहीं होतो तब तक नहीं होबो। चो चलो। सबके तबेरिया हो ब्रह्म बाबा खोलल तू नजरिया हो ना हो ब्रह्म बाबा हो। हे ब्रह्म बाबा, कितने दिन से पूजै छियै ब्रह्म बाबा, हमरा जे बियाह करा दो बाबा, बड़ पुण्य होता बाबा। जाने छो बाबा कते कष्ट में जिंदगी जिए छे बाबा, भरि भरि रात जगले रह जिए बाबा, सोचे छी नहीं तो हमर बियाह हो जा बाबा। एहि लगन में सबके बियाह हो गेल, हमर नहीं भेलै बाबा। ब्रह्म बाबा हमरा जे बियाह हो जेतौ ब्रह्म बाबा, तो तोरा एक थारी खीर चढ़ेबो बाबा, 2 लोटा दूध बुझल, एक छिट्टा लाबा मकई के लाबा और 2 गो जनौ बाबा। लगन में सबके बियाह भऽ गेलै बाबा, हमर नहि भेलै बाबा। अहाँ किया एते परेशान छी। जय हो ब्रह्म बाबा, हमर पुकार सुनि लेलकै ब्रह्म बाबा। आय हम की कहू, जानै छियै हमरा से छोट बड़का बड़का के सबके बियाह भऽ गेल आ छोटको छोटको के बियाह भऽ गेलै आ हमही बचल छियै बुझलियै। आ कोनो भगवान कोन कोन भगवानके नहि पूजल एखन तक हमर बियाह नहि भेलै बुझलियै। वएह दुआरे आयल छलियै आइ ब्रह्म बाबाके पूजल। हमर माय बाप सब आयल छलै तऽ कहलियै कि माय बाप तू जो, हम ब्रह्म बाबाके जब तक मनेबो नहि तब तक एबे नहि करबो। ओ तऽ मतलब अहाँ चाहै छी कि हमर शादी भऽ जाए? हाँ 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 हाँ। तऽ एक बात कहू? कहू ना। जे अहाँके दिक्कत यऽ सेहो दिक्कत हमरो यऽ। जेना अहाँके विवाह नहि भऽ रहल यऽ ओनाहिते हमरो नहि भऽ रहल यऽ। हे? हाँ। जय हो ब्रह्म बाबा। तऽ सुनू तऽ हमर पूरा बात। बोलू ना बोलू। तऽ अगर एतराज नहि होय तऽ हमरा से अहाँ कह सकै छी। बाप रे, जय हो ब्रह्म बाबा। हाँ सहाय हो, जय हो दीनानाथ, सहाय हो गेल भगवान। हाँ हम कर तैयार छी, कखनी करबै? अच्छा ठीक छै, तऽ अहाँ ई खुशखबरी अहाँ माँ बाबू के जाकर सुनाबू। बाप रे, हमर माय बाप हमहूँ अपना माँ बाबू के कहब। हमर माय बाप तऽ राजी है, जखनी कहियो। ठीक। हाँ हाँ। अच्छा ठीक छै, आब अहाँ जा सकै छी। अहाँ अपना मम्मी पापा के कहू जे हमरा एक लड़की मिलल यऽ जे हम ओकरे से शादी करब। अब बस हमरा बगले में घर छै। कहाँ? आ जाए। अच्छा। हाँ। फतेहपुर में। अच्छा अच्छा ठीक है ठीक है ठीक। बाप रे इतने ये ये ये। हाँ। बाप। और हम बाप के नाम सेहो बता दै छी, हमर बाप के नाम यऽ मंगरुआ। अच्छा ठीक है ठीक है ठीक है। तो हम अखन ही जाइ छियै, तुरंत कहबै आ बस बियाह के लिए अहाँके मम्मी पापा इनकार नहीं न करते? नहीं नहीं करते। चलो ठीक है। तो बाप रे बाप, चलो ठीक है। तो मतलब एक बार अहाँ हम दोनों मिलकर प्रणाम कर लै छी। चलू ठीक है, हम अहाँ साक्षी मान लै छी भगवान का खनिए। हाँ। सुनू ना, एगो बात कहै के छल। आप की बात ये? कहै छी हम अहाँके पसंद छी ना? हाँ हमरा पसंद छी। और नहीं नहीं, ओना अहाँ बहुत करिकवा लागि रहल छी। मन तऽ हमरा नहिए करैए, मुदा की करू, हमरो विवाह नहि भऽ रहल है ताहि दुआरे। हाँ हाँ। अरे काला गोर में कथी है, अहाँ खाली एक बार हाँ कह दियौ ना। ठीक है, हाँ। ठीक छै, चलू तऽ आई खुशखबरी हम अपना मम्मी पापा के बता देबै की अहाँ अपना मम्मी पापा के बता देबै की? जरूर विनती सुनल के कहै छलै लोक सब जे ब्रह्म बाबा जाई जे ब्रह्म बाबा यहाँ जे केओ आबे है ओकर सब सपना पूरा कऽ दै छै। की कहियो की कहियो मम्मी, पता हो हम ब्रह्म बाबा के एते नहि मनेलियै, एते नहि मनेलियै कि हमरा कनिया मिल गेल। संग संग हमर लक्ष्मी चलि आयल। हमरा मिल गेल कनिया, जान छै बहुत दिन खुश छी हम, एते खुश छियै कि की बतैया। हट दियौ कनि आशीर्वाद दियौ बाबू। हमरा बेटा के कनिया मिल गेलै, हमरा बेटा के कनिया। बाप रे बाप, हम पूरा तपस्या में लीन भऽ गेल छी। बेटा के नजर नहि लागि जाए ना हमरा छोड़ ला पुताऊ के देखी ना मम्मी। हाँ हम कहियो सोचले नहि छलियै जे कोयला के खान में तऽ हीरा के खान छै। कते सुंदर पुताऊ मिला। आय खुश छ ना? बाप रे, हम तऽ एते खुश छियै कि मत तू 2 मन के लड्डू चढ़ा दिए बाबा के। 2 मन के 4 मन चढ़ा देबै। हाँ चढ़ा दे। ठीक ठीक है बेटी, तू खुश छ ने? हाँ। चल की करबा है, कनि कहै के देखे में कनि कारी, हाँ। किंतु आखिर कोयले के खजान से हीरा मिले छै। हाँ। हाँ, बाप जैसन अहाँ जैसन नहि भेली। कनिया एनाहिते छलै काला, किन्तु की करबै, दहेज कनि नहि लेलकै तऽ फ्री में my बाप कऽ देलकै। अहाँ से की दहेज भेजले तऽ हमर बस बेटा अहाँ मिल गेली, संग संग लक्ष्मी बस पूरा भऽ गेलै। अच्छा ठीक छै, तब अहाँ सब जाउ, हमहूँ जाइ छी अपना घरे। केकर बेटी भेला तू? हम तऽ मंगरू के बेटी छी। मंगरू के बेटी? देखियौ अहाँ के कहै छलै तऽ अहाँ सुने नहि छलियै, खाली झूठ के कहै छलियै। डेढ़ डेढ़ चप्पल चप्पल टूटि गेलै। चप्पल हमर टूटि गेल घुमैत घुमैत। अच्छा चलू आब भऽ गेलै ने, ब्रह्म बाबा पूरा अच्छा कऽ ठीक देलकै छै, ने। तऽ अहाँ आयब हमरा माय बाबू से बात करब। अच्छा ठीक हो, हम जाइ छी अब इनके ये साथ। चलू। हम इनके साथ जाइ छी, तू ताबे तू सब नहीं जो। अच्छा बेटा एबे करते नहीं, बात करबे तब ने। नहीं हम जाइ छी इनके साथ, हम पहले बात एगो के आबै छियो। चलो बेटा बड़ खुशी है, कोई दिक्कत नहीं। अच्छा बेटा जाइ छियो।